हम कुसुम झा एकटा कॉमेडी बजै छी आलसपर, आलसीपर। एकटा राजा रहथिन, से कहलखिन कि जे के सब आलसी अइ तकरा सबके हम भोजन करेबै। जतेक लोक रहए सब आबिकऽ ओहिठुना टेंट खसा देलखिन आ ओहिठुना आबिकऽ सब सुति गेल। कहलखिन बाप रे बा, ई तऽ सब आलसिए अइ, सब अहदी अइ, तऽ कतेकके हम भोजन करायब? से नहि, एकटा उपाय करै छी। तऽ केलखिन कि ओ टेंटमे ने से आगि लगबा देलखिन। आगि लगबा देलखिन तऽ सब जे रहए से भागऽ लागल, सब भागऽ लागल जे आगि लागि गेलै, आगि लागि कऽ कऽ हल्ला होइ। आ सबसँ जे आलसी रहै से कहै, क्या कचबचिया कचबच करता तान चदरिया परे रहो, क्या कचबचिया कचबच करता तान चदरिया परे रहो। राजा कहलखिन कि ई जे अइ से इएह अहदी अइ सबसँ आलसी, आओर जे छलए अथी से तऽ भागल अपन जान लऽ कऽ। ई अहदी इएह अइ, सही अहदी ई अइ जे आगिओ लागलमे कहै छै क्या कचबचिया कचबच करता तान चदरिया परे रहो। केहन लागल ई वीडियो से बतायब।